जेना अपने कहलियै ने बरसाइतमे, तऽ बरसाइतमे की सब करै छियै? हँ, बरसाइतमे सबसँ पहिने तऽ अपन श्रृंगारके सामान बुझू 15 दिन पहिनेसँ ओरियान करै छियै। ओहिके बाद बरसाइत दिनमे, बरसाइतसँ एक दिन पहिले अहाँके चोखो खाना खेलहुँ, कहऽके मतलब अरबा अरबाइन केलहुँ, माथा धोलहुँ। आ बरसाइत दिनमे बड़के गाछके पूजा करै छियनि, गौरी पूजै छियनि, विषहराके पूजा होइ छनि, सत्यवान आ वट सावित्रीके कथा सुनै छियनि। इएह सब पूजा पाठ। ओहि दिन अनोना केलहुँ, वएह रमन चमन अपन सोलहो श्रृंगार केलहुँ, पतिके दीर्घायुके वास्ते कहै छै तऽ सोलहो श्रृंगारमे उतरै छी हमसब ओहि दिन, सएह सब। अच्छा, एकटा व्यंग कही ओहि टाइममे, मतलब जेना लोक सब कहैत रहै छथिन ने, खास कऽ कऽ पुरुष सब कहैत रहै छथिन कि महिला सबके पाबनि पाबनि अबै छै, ओहिसँ बेसी हुनका सबके एक्साइटमेंट रहै छै कि हमरा मतलब पहिरन नवका कपड़ा, श्रृंगार पटारके सामान सब किनात। ओ चीज रियल छै कि केना? रियल तऽ छै। एकला तऽ महिला महिला कतबो सुन्दर किया नहि भऽ जाउ, हुनका श्रृंगार चाही। जन्मसिद्ध अधिकार महिलाके श्रृंगार छै। कहै छै नह आ मासु, मांसके सम्बन्ध छै महिलाके श्रृंगारसँ।